जय जनक नन्दिनी। हम राजनाथ पंडित अपने लोकनिके मैथिली अलङ्कारक एहि यूट्यूब चैनल पर स्वागत कऽ रहल छी। आइ हम पढ़ै जा रहल छी चन्द्रभानु सिंहके विषयमे। आउ तऽ जनै छी चन्द्रभानु सिंहके विषयमे की सब छनि हिनका विषयमे जानकारी। सबसँ पहिल बात हिनकर नाम छनि चन्द्रभानु सिंह। हिनकर जन्मतिथि छनि 1 मार्च 1922 ईस्वी। 1 मार्च 1922 ईस्वीके हिनकर जन्म दरभंगा जिलाक नदियामी गाममे भेलनि। चन्द्रभानु सिंहक जन्म 1 मार्च 1922 ईस्वीकेँ दरभंगा जिलाके नदियामी गाममे भेलनि। दरभंगा जिलाक नदियामी गाममे जन्म भेल छलनि चन्द्रभानु सिंहके 1 मार्च 1922 ईस्वीकेँ। ठीक छै। हिनकर पिताके नाम छलनि बाबू राम गुलाम सिंह। शिक्षा ई साहित्यालङ्कार छलाह। बादमे डीप इन एल डीप इन एड केलथि। तऽ साहित्यालङ्कार आओर हिनकर यानि कि शिक्षक रहथिन, अध्यापक रहथिन। हिनकर वृत्ति जे छलनि से अध्यापकके छलनि आओर मैथिलीमे जे हिनकर कृति छनि ओ छनि पहिल स्वदेश भारती। हिनकर कोन कोन रचना छनि तऽ ओहिके कड़ीमे देखै छी जे स्वदेश भारती जेकि 1940 ईस्वीसँ 2000 ईस्वी धरि आकाशवाणीसँ प्रकाशित 100सँ बेसी गीत यानि 100सँ बेसी गीत जे रहै आकाशवाणीमे प्रकाशित प्रसारित भेल रहै 1940सँ 2000 ईस्वीके बीचमे, तकरे नाम जे छै स्वदेश भारतीके नामसँ प्रकाशित करबेलखिन। मैथिली गीत जे छै 100सँ बेसी गीत छै एहिमे, जे 1940 ईस्वीसँ 2000के बीचमे जे आकाशवाणीसँ प्रसारित गीत सब भेल रहै हिनकर, ओकरे एकटा संग्रह छै स्वदेश भारती। स्वदेश भारती। अगिला जे हिनकर पोथी छनि मैथिलीमे ओ छै के ई गीत अलापै छै। के ई गीत अलापै छै, जेकि गीत संग्रह अछि। सबसँ महत्वपूर्ण बात अछि जे हिनकर जे महाकाव्य छनि ओ छै शकुन्तला। शकुन्तला महाकाव्यसँ ई प्रसिद्ध छथिन। हिनकर जे लिखल छनि शकुन्तला महाकाव्य, जेकि यू जी सी नेटके सिलेबसमे सेहो अछि, तऽ ई छै हिनकर शकुन्तला महाकाव्य। हिन्दीमे हिनकर रचना छनि सप्त महारथी, राष्ट्र भारती, बजरंग पचीसा। ई हिनकर हिन्दीके रचना छै, लेकिन महत्वपूर्ण छै अपना सबके मैथिलीवला पढ़बाक अछि आ ओहूमे खास कऽ हिनकर जे शकुन्तला महाकाव्य छै तकरा विषयमे जनबाक अछि। तऽ प्रश्न पूछल जाइ छै जे शकुन्तला महाकाव्यके रचनाकार के छथि, तऽ ओ हेतै चन्द्रभानु सिंह। अगिला प्रश्न बनि सकैत अछि जे शकुन्तला कोन विधाक रचना थिक, तऽ ध्यान रखबाक अछि शकुन्तला महाकाव्य छै जेकि चन्द्रभानु सिंह द्वारा लिखल गेल छै। एकर प्रकाशन भेल छै मिथिला सांस्कृतिक संगम प्रयागसँ। ई जे शकुन्तला महाकाव्य छै एकर प्रकाशन भेल छै मिथिला सांस्कृतिक संगम प्रयागसँ। एकर प्रकाशन वर्ष अछि अगस्त 2002। ध्यान रखबाक अछि 2002 ईस्वीमे जे छै से ई प्रकाशित भेल रहै मिथिला सांस्कृतिक संगम प्रयागसँ। एकर सम्पादक रामदेव सिंह कलाकार छथि आओर भूमिका लिखने छथि, शकुन्तला महाकाव्यक भूमिका लिखने छथि श्री चन्द्रनाथ मिश्र अमर। पंडित चन्द्रनाथ मिश्र अमर जे छथि से हिनकर शकुन्तला महाकाव्यमे भूमिका लिखने छथि। शकुन्तला महाकाव्यमे भूमिका के लिखने छथि, तऽ ध्यान रखबाक अछि जे चन्द्रनाथ मिश्र अमर। ई 9 सर्गमे अछि। शकुन्तला महासर्ग महाकाव्य कतेक सर्गमे अछि, तऽ ध्यान रखबाक अछि शकुन्तला महाकाव्य 9 सर्गमे विभाजित अछि। 9 सर्गमे विभाजित अछि आओर ई उपखण्ड जे छै से 38 उपखण्ड सेहो छै एहिमे। सर्गके अन्तरमे जे छै से फेर ई उपखण्डमे विभाजित छै, अर्थात 38 उपखण्डमे विभाजित अछि। शकुन्तला महाकाव्य जे छै से अहाँके 2002 ईस्वीमे प्रकाशित भेल छल आओर एहि महाकाव्य पर हिनका 2004 ईस्वीमे साहित्य अकादमी पुरस्कार भेटलनि। साहित्य अकादमी पुरस्कार भेटलनि आओर हिनकर एकटा गीत जे छै से बहुत प्रसिद्ध छै, गीत कहियौ अथवा कविता, ओ कविता छै कोयली। कविता की छै? कोयली। कोयलीके देख लिअ दू पंक्ति। चूँकि ई कविता छै एकरा गीत जकाँ सेहो गायल जा सकैत अछि। देखियौ, मधुकेर पड़ल दुलेब कोयलिया, घुलल घामल बोल छौ, की कहियौ गे करिक्की तोहर बाजब बड़ अनमोल छौ। तोहर स्वरक टघार सहारे रटे पपिहरा पी पी, ककरा नहि ई छैक सहनता तोहर बाजब टीपी। बेसुराह मनुखक समाजसँ तोहर फराके टोल छौ। की कहियौ गे करिक्की तोहर बाजब बड़ अनमोल छौ। धुनक गुलबिया तोरे पर छौ ऋतुराजक धुमसाही। अमृत रंध्र ग्रीवाक कुंडसँ फूटल किरणक धाही। घगसल गहुमक भरल गोग सन घगसल गहुमक भरल घोघ सन फलकत तोहर लोल छौ। की कहियौ गे करिक्की तोहर बाजब बड़ अनमोल छौ। जहिया तोरा स्वर रसाल केर बाझ अमाठी पाङल तहिये सँ माठल ओलार केर डंटी मे जी टाङल। प्रेम पारखी केर ज्वार मे प्रेम पारखीर के ज्वार मे सबठाँ तोरे घोल छौ। की कहियौ गे करिक्की तोहर बाजब बड़ अनमोल छौ। अगिलगुआ बसंत केर छेँ तोँ विधि करनी जरलाही। अगिलगुआ बसंत केर छेँ तोँ विधि करनी जरलाही। डीठ लगा कऽ ढीठ बना कऽ डिठिएलेँ करियाही। डबकल तोहर लोचन कोइली उनरल कसकल गोल छौ। की कहियौ गे करिकी तोहर बाजब बड़ अनमोल छौ। जमुनी जमुइन सन जमुनी जमेन जमुन सन कदम कदम पर जमुनी जमुन सन कदम पर मुरली वरन मुरारी माधव पल्लव माँझ सधै छथि राधा धुन बनवारी टटका टपकल ओहि मधुमासक टप टप कंठ महौल छौ की कहियौ गे करिकी तोहर बाजब बड़ अनमोल छौ। की कहियौ गे करिकी तोहर बाजब बड़ अनमोल छौ। ई जे कविता छै कविताके शीर्षक छै कोइली आओर ई कोयलके बारेमे कहल गेल छै तऽ ई कविता हिनकर बहुत प्रसिद्ध भेल छलै तऽ ध्यान रखबाक अछि जे संक्षिप्तमे जे शकुन्तला महाकाव्यके रचनाकार के छथि, शकुन्तला महाकाव्य कतेक सर्गमे विभाजित अछि, शकुन्तला महाकाव्यके अतिरिक्त हिनकर आओर कोन कोन रचना सब छै, एकर भूमिका के लिखने छथि, हिनकर कोन कविता बहुत बेसी प्रसिद्ध भेल छै आओर हिनकर कोन गाममे जन्म भेल छलनि। जँ अहाँ सबके ई नीक लागल तऽ बुझिते छियै लाइक सब्सक्राइब शेयर इत्यादि जे होइ छै से सबटा चीज करू। बहुत बहुत धन्यवाद।